आइ अहाँ सबके बीच एकटा छोट छिन कविता सुनाबऽ जा रहल छी। कविताके शीर्षक अछि एखन नहि ब्याहू, आओर ई जे लिखने छथिन हुनकर लेखिकाके नाम छनि हिमाद्री मिश्र। तऽ चलू सुनाबै छी। भार नहि बूझू बाबू हमरा, बड़ भैया संग हम काज करब, मान बढ़ेता भैया एक कुलक दू कुलक हम नाम करब। एखन ने ब्याहू बाबू हमरा, पढ़ि लिख कऽ हम नाम करब। भैया जकाँ हमहूँ 9 महीना मात्र गर्भमे बास केलहुँ, अपन कोमल मृदुवाणीसँ शिशु स्नेह दुलार पेलहुँ। वस्तु ने हम दान प्रदानक भाव भरल चिंगारी छी, ममता स्नेहसँ मंडित सृष्टिक सम अधिकारी छी। अवसर भेटला पर हमहूँ जगमे महादेवी और मैथिली ठाकुर बन नाम करब, मान बढ़ेता भैया एक कुलक दू कुलक हम नाम करब। अर्जित कऽ शिक्षा दीक्षा हम स्वावलंबन के पाठ पढ़ब, दुर्नीत ओ अंधविश्वासक धुंध काट इजोत करब, दहिना हाथ बन माता के घरक हम श्रृंगार करब। श्रवण कुमार सन हमहूँ बन माता पिता के त्राण करब, मान बढ़ेता भैया एक कुलक दू कुलक हम नाम करब। थक हारि कऽ नहि बैसब हम, नहि अश्रुके हम पान करब, छल शोषण डरैत हमरासँ एहन शक्तिके पुंज बनाउ, व्यक्तित्व बना कऽ अपन जगमे गौरव मंडित काज करब। अच्छा, ई लास्ट लाइन छै और बहुत ही दर्दनायक छै, सुनबै एकरा सहीसँ। चूड़ी बिंदिया काजलसँ नहि, चूड़ी बिंदिया काजलसँ नहि एखन हम श्रृंगार करब, पोथी ने छीनू हमरासँ ज्ञानसँ हम पहचान करब, एखन ने ब्याहू बाबू हमरा दू कुलक हम नाम करब। धन्यवाद।